गे मम्मी बगनी छना लाल जगे कहला कि रेडी राख पीस के मसाला हो लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो के हो आए परदेसी हमसे प्यार करेला अहिया रोज निहारे नैना इंतजार करेला हो के हो आए परदेसी कतौ नहीं देखै छी अरे तोरी के कथी देखा गेलै ये आ हाय अब देखियो खिले लगलिए ना यहाँ अहाँके कहै छलहुँ हम एहन चीज आनि देब कि अहाँके गाल खिले लगत। कहुना कख एहि बेर हमरा बेटीके बियाह भऽ जाय। लड़का देख लेने छियै, सब बात विचार फाइनल भऽ गेल छै। काल्हि जाइ छियै आ लड़काके छेक देबै आ ओकरा 5 लाख रुपैआ ताबे दऽ देबै आ कहबै जे सरकार और जे 6 लाख रुपैआ अछि हँ से बियाहके बाद हम एक एकटा पाइ जोड़ि कऽ दऽ देब। 11 लाखमे बात भेल छलैए। हँ काल्हि जाइ छियै आ बात विचार कऽ कऽ आ दिन ठेक लेबै। कहाँ गेलहुँ? आबि गेलियै? हाँ एकरा राखू। की कहै छी दियाद फरीक सब जे छै से चाहैया कि इहो जे घर घरारी है इहो सबटा हड़पि ली। गेल छलियै हन कागज चेक करबै लए, सबटा रसीद सब अपना नाम से दिया सब कटा लेने छै। अपना नाम से? हाँ नहीं अगर जे छै से अगर देखल जाओ तऽ आइ काल्हि के समय में तऽ जेहो जे छै से 5 धूर घर घरारी या 2-4 धूर उहो जे छै से हड़पि ले दौड़ दिया सब। लोभी जमाना भऽ गेलै, बेईमान भऽ गेलै लोक सब। आब तब केना की होतै यो? केना की हेतै? बात केलियै हन कर्मचारी सँ, कर्मचारी कहलकै हन जे सब ठीक भऽ जायत। आ पवन बौआ कहाँ यऽ? बौआ तैयारी हो रहल छै। कहलियै कोनो कमी नहि ओकरा हेबाक चाही, छोट भाय छै हमर। बाप रे भाई, वही रोहि कऽ तैयार भेल छ बौआ। कहाँ जा रहल छियै? पटना जा रहल छी भाईजी। अगर भगवान भगवती चहलकै तऽ बहुत बड़का कंपनी में हमरा जॉब लागि सकै छै। अच्छा भगवान भगवती चाहथिन कि लगबे करतौ। अरे जे इंसान मेहनत करै छै ओकरा कोई नहीं आगे बढ़ऽ से रोकि सकैया। आइ बाबू माई के मरला के बाद हम सब कतेक तोरा जे छै से पोसलहुँ पाललहुँ, पढ़ेलहुँ लिखेलहुँ, एतऽ तक कि अपना पत्नी के कोइसँ धिया पुता तक नहीं हुआ दिलिए कि अगर हमरा बाल बच्चा भऽ जायत तऽ हमरा भाई के प्यार दुलार में कमी भऽ जेतै। बस एके गो सपना हम सब शुरू से देखैत एलहुँ कि हमर भाय पढ़ि लिख कऽ बड़ा इंसान बने और फक्र से हम गाँव में कहिए कि देखक हमर छोटका भाय पढ़ि लिख कऽ नौकरी हासिल केलकै। हमर सबके आशीर्वाद तोरा साथ छ, जा बढ़िया से तू इंटरव्यू दियो आ भगवती चाहतुन तो तोरा जरूर हेबे करते नौकरी, जरूर हेते नौकरी। लेकिन भाईजी ई नौकरी पावा के लेल कुछ पाई चाही। बौआ पैसा रुपैआ तो हम सब पानि जकाँ बहा देलिए। देखै छहक जे कते कर्जा महाजन गाँव में उठा लेने छियै। आब एकाएक तू पाइ ला कहै छहक तो कतऽसँ पाइ एतै? कते पाइ लगभग तोरा चाही? 50,000। 50,000 रुपया? अरे 50,000 रुपया कतऽसँ एतै? पहिले गाँव के कतेको लोक सब पैसा उठा चुकल छियै। एकर पढ़ाई में जे पाइ लोक सबसँ उठेलियै से अखन तक नहि चुकता भेलै हन, तऽ कतऽसँ 50,000 रुपया एतै? अरे हमरा पता छै कि बहुते कर्जा महाजन अपना सबके माथा पर है, मगर बौआ के 50,000 रुपया नहीं देबै तऽ ओकर नौकरी छूटि जेतै। तऽ की करबै? की करबै? हम अहाँ खून बेच कऽ देबै गो? हैं? एगो कहावत में छै कि ओतबे पैर पसारी जतेटा चादर होइ छै ओ कायदे हिसाबसँ काज करबाक चाही। मानै छियै कि ई नौकरी के लेल कतौ फॉर्म भरलकै हन, अप्लाई केलकै हन, नौकरी में इंटरव्यू दै लए जाइ छै। आइ पाइ कारण एकर काम रुकल छै, लेकिन हमहूँ अहाँ तऽ बेबस छियै ने, कहाँसँ पाइ देबै? कहलहुँ एते अपना सब पैसा कौड़ी खर्चा कलिए तऽ कुछो नहि, आ कनी कनी ला पैर पीछा कऽ लेबै तऽ बौआ के नौकरी छूटि जेतै। कते मेहनत करखिन पढ़ाई लिखाई में, कते रुपया पैसा अपना सब खर्चा कलिए, अब 85,000 रुपया के बात है ना। अरे तो कतौ से पैसा आनि कऽ देबै? कतौ से देबै? हमरा पास एगो उपाय छै। हमर जितना गहना जेवर छै, मंगलसूत्र छै, उ सबके बेच के आ बौआ के दे देबै। केहन बात कहि रहल छी, केहन बात कहि रहल छी? अहाँके पता यऽ, अहाँके पता यऽ कि औरत के लेल ओकर मंगलसूत्र की होइ छै? औरत के लेल ओकर मंगलसूत्र ही सब किछु होइ छै, और ओ मंगलसूत्र बेच कऽ अहाँ नौकरी के लेल पाइ देबै ना, ई ठीक नहि छै। एक औरत के लिए ओकर पतिये गहना होइ छै, ओकर सोहागे गहना होइ छै, आ ओ तऽ अहाँ छेबे करी हमरा लिए। बात रहि गेलै गहना जेवर के, तऽ जाहि दिन भगवान भगवती करते बौआ के नौकरी चाकरी लागि जेतै, बौआ कमाइ खटाइ लगतै, ओहि दिन हम गहना जेवर खरीद लेबै। आइ जे हम कहै छी ओ हमर बात मानू, नहि तऽ आइ पैसा नहि देबै तऽ बौआ के नौकरी नहि लगतै, आ नौकरी नहि लगतै तऽ गाँव घर के लोग की कहतै कि देखी भाई भौजाई पैसा कौड़ी नहीं देलकै आ नौकरी नहीं लगलै, जोरे है ओकर भाई भौजाई, से कहतै। हम यहाँ नहीं होई देबै। अरे my बाबू नहीं छथिन तऽ की भऽ गेलै, हम अहाँ तऽ बौआ के बेटा लेखन पोसलियै ने, तऽ ओकर हर जरूरत अपने दुनू गोटन पूरा करबै ने। हम सबटा गहना निकालि कऽ लबै छियै, हम बौआ के देबै, बौआ ले जाकऽ बेच देतै, हुनका जते पैसा होतै से ओहिमे से ले लेतै। भाईजी अहाँ और भौजी हमरा बारे में कतेक सोचै छी, हम अहाँ सबके एहसान कन्नो नहीं चुका सकै छी, किन्नो नहीं। अरे पगला, केहन बात तू कहै छै? अरे तू छोट भाय छै, हमर जी घर के टुकड़ा छै, तोरा तोरा ऊपर कोनो आँच आबै ई हम सब कखनो नहि देख सकै छी, तोरा दुख में कहियो नहि देख सकै छी। चिंता नहीं करते, तोहर भौजाई जे गहना दऽ रहल हन, जा ओकरा बेच लिह, और बेच कऽ जे भी पाइ मिलतौ तू नौकरी में लगा दिह, और तू नौकरी हासिल कर, नौकरी हासिल कर तू। कहलहुँ बौआ एहिमे सबटा गहना है, यहाँ ले जाओ आ दुकान में ले जाके बेच लू, अहाँके जते पैसा के जरूरत है एहि गहना से अहाँके पैसा हो जाए। अरे पगला, देर भऽ रहल छौ, जो जो जे छै से और बढ़िया से तू नौकरी हासिल कर, और फोन करिहे हमरा जेना जे रहतै से। एगो बात कहू अहाँके, आइ जाकऽ मानि गेलहुँ हम अहाँके, मानि गेलहुँ। ममता के अथाह सागर छी अहूँ, लेकिन लोग तो अपना बाल बच्चा लेल भी एते नहि करै छै जते अहाँ एक छोट दियोर के लेल कऽ रहल छी। केहन बात अहाँ करै छियै? उ हमर दियोर ने, उ हमर दिल के टुकड़ा है, हमर बेटा है। अरे भगवान भगवती की होती हमरा अपना कोई से धिया पुता नहीं भेलै तऽ हम ओकरे अपन बच्चा समझै छियै और सब दिन ओकरे समझबै। अहाँ एहन अगर अहाँ एहन सोच अगर हर औरत के भऽ जाए तो कोनो भी घर में विवाद नहीं हेतै। जेठ भाई और जेठ भौजाई के सोच एनाहिते रहबाक चाही कि अगर छोट दियोर रहे तो ओकरा एनाहिते मानबाक चाही, ओकरा हर दुख सुख में ओकरा साथ देबाक चाही। भगवान भगवती करथिन तो हमरा छोट भाई के जरूर नौकरी लगतै, और एक दिन अपन सबके घर दुहाई सब किछु बदलि जेतै, सब किछु बदलि जेतै। हे भगवान, जे गरीब रहै छै तकरे अहाँ विपत्ति दऽ रहल छियै। हमरा परिवार के कते जोर तबियत खराब छै, बेचारी नीक रहै छलै तऽ एगो रोटी बना के दै छलै टाइम टेबुल, आ जहिया से तबियत खराब भेलै तहिया से किछु नहि हमरा दौड़ा। ये उठू उठू आराम से, लिअ लिअ पानि पी लिअ, आराम यऽ ने कनियो? नहीं यो, एको राति आराम नहीं है यो। हे भगवान, की करू नहीं करू किछु नहि हमरा फुरा रहल यऽ। पाइ कौड़ी जे छलै से तऽ हम लगा देलहुँ। हॉस्पिटल लऽ जायब तऽ पाइ कौड़ी चाही ने ओहिमे कि नहि चाही? आँय एक बात करू, हम गाँवसँ आउ ककरोसँ कर्जा लऽ लेब। या गाँव घर में के कर्जा देती यो? की करू, अहाँके नहि तऽ हम छोड़ि दू, कर्जा उठा के तब ने चाहे छी अहाँके इलाज बाज करा दू। आँय कोई देनाहार देबे करते हैं दाता को। अहाँ कनि आराम करू, हम गाँव में घूमि के आबै छी ककरो से मांगने। तो जल्दी आब। हाँ हाँ हम जल्दी आयब, आराम करू ताबे। गेदा गेदा मन ठीक रहे छै तो सब घर के काम करे छै। अब के एगो रोटियो बना के देत खाए ला, कोई नहीं दे वाला। हे भगवान, हे भगवान कहाँ छै हो भगवान, उठा ले इतने दिक्कत दै से पहले। हाँ पवन की कहलक? ए जॉब लाग गेलो? अरे वाह है पवन के लाग गेले नौकरी ओहि कंपनी में। पवन के नौकरी लाग गेलै? हाँ हाँ। हे भगवान अहाँ के लाख लाख शुक्रिया कि हमरा दियोर के नौकरी लाग गेले। अरे अरे हम कहने छलियो ने तोरा हैं जे एक ने एक दिन जे छै से तू जरूर तरक्की करबक, बस अपना लगन लगा के अपना में लागल रह। आइ भेलै ने, आइ नौकरी लागि गेल ओते बड़का कंपनी में। चल मोन लगा के बढ़िया से कमाबो आ पाई कौड़ी भेजिह जे छै तऽ कर्जा महाजन कतेको हम उठा लेने छियै, बुझल हो? अच्छा अरे लड्डू मिठाई की बटबै, हम तऽ भरि गाँव में भोजे कऽ देबै। हाँ हाँ ठीक छै, राखो ठीक छै, फोन करैत रहिह बौआ। देख लियौ कि गोसाई बाबा के पातर मानने छलियै हन कि बौआ के नीक से नौकरी चाकरी लागि जेतै तऽ पातर चढ़बै, आनि देबलो आरू उरू सब। कोनो बात नहि, सत्यनारायण भगवान के पूजा भी कऽ देबै, कनी बड़का बात छै। लोक कहै छलै ई सब नहि बढ़तै। यौ भाईजी, ए हे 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 जूनालाल केहन छै? की केहन रहब, की बात? हमरा परिवार के तबियत खराब छै, बड़ जोर छै तबियत खराब। बुझहक एकरो लेकिन हरदम जे छै से अथिये में फसल होइ छै। बेचारा गरीब छलै हन, कमैते खैते हरदम एकर पत्नीये लऽ कऽ ई रहै छै परेशान, परिवार बीमार छौ। किछु पैसा मदद कर देते भाईजी। बुझहक आब केहन समय में ई कहि रहल छै। अब पैसा अपना कहाँ है अभी हाथ से में? तोरा पते हेतौ कि हम अपन भाय के भेजलियै हन अखन जे छै से नौकरी चाकरी के लेल। तऽ भाईजी आ पाइ जे घटि गेलै तऽ कनिया वाला सबटा गहना जे छै से ओहिमे दऽ कऽ भेजलियै हम। तऽ नहि हेतै भाईजी। आब तू तऽ तेहन बात कहि देलह। है इम्हर सुनू, कहलियै जे 5000 रुपया रखने छलियै हन जे राशन वाला के दऽ दैतियै, ओकर 17,000 रुपैआ छै। आ 5000 रुपया रखने छलियै, ई तऽ आब तेसरे बात कहि रहल यऽ। कथी कहै छी, राशने वाला के दे देबै ओते रुपैआ, 5-5 हजार कऽ के जे दे देबै तऽ ओकरो सधि जेतै ने। राशन वाला से ज्यादा जरूरी छै एकर परिवार के इलाज करेनाइ। अब अहाँ के तऽ हम नहि बुझलियै, कहै छै कर भला तो हो भला, अपना सब भला के लिए तब ने जाके आइ हमर भाई के देखियौ गरीबी में रहैत आ तब जाके एते बड़का नौकरी लगले कंपनी में। भरि गाँव के लोक जे सुनि कऽ एकदम कहतै जे हाँ देखक बाप माय नहि छलै तैयो भाय भौजाइ पढ़ा लिखा कऽ नौकरी धरवा देलकै कते बड़का कंपनी में। अच्छा ओकरा हम किराना वाला से बात कऽ लेबै। अरे आब पाई के कोन कमी हेतै, आब हमरा भाय के नौकरी लगलै, पाई रुपया भेजतै, आब जते कर्जा महाजन छै 102 बेर में झाड़ि देबै। 5000 रुपैआ हमरा पास छलै, दोकान वाला के दैतियै, तोरे दऽ रहल छियौ। ठीक छै भाईजी। देखक अपना लेल तऽ सब जियै छै, लेकिन मजबूरी में जे मदद करे उएह भगवान होइ छै। से तऽ सहिए में भाईजी कहै छै, अहाँ तऽ भगवान छी, अहाँ तऽ सबके मदद करै छियै, एको गो के घूमऽ नहि दै छियै। चलो हम सबके मदद करै छियै, सब दुआ दै छै, तब तऽ आइ हमर भाय आगे बढ़ि रहलै हन। ठीक छै, जा तू अपन परिवार के इलाज कराबो आ कहियो ठीक भेलै कि नहि भेलै। ठीक छै, सुनू कहलहुँ कि जे कोबला केने छियै अहाँ ओ कोबला के पहिले पूरा करू, आ हमहूँ जे छै से जाइ छियै मिठाई लऽ कऽ भरि गाँवमे पहिले बाँटबै आ सब लोकके कहबै कि हमरा भाईके नौकरी लागि गेलै। आब हमर भाय जहिया एतै तऽ खूब मर मिठाई लऽ कऽ एतै। आब जे भायके हमर नौकरी लागि गेलै तऽ देखबै कते घटक दौड़ै छै, घटक पर घटक एतै आ धूमधामसँ बियाह करबै अपना भायके। अहूँके जे गहना सब अइ सब बेच देलियै, बिकिन देलियै, सेहो गहना सब अहाँ फेर खरीद लियौ। कोनो बात नहीं, गहना जेवर बाद में खरीदते। आब तो अपना दियोर लागी खूब सुंदर देवरानी लबे घर में। डार्लिंग, पता ही नहीं चला कब इंटरव्यू देते देते आपसे प्यार हो गया। मुझे तो पहले बहुत डर लगता था कि आपको कैसे प्रपोज करे, लेकिन जैसे ही आपका इशारा पाया साला झट से हम प्रपोज कर दिए और झट से प्रपोज और फट से शादी कर लिए और लेकर के अपने गांव जा रहे हैं। तो पवन आप बहुत सुंदर हैं। आप भी कम सुंदर नहीं है। पवन जी आपके घर पर कौन कौन है? मेरे घर पे रे डार्लिंग डरने की कोई बात नहीं है, एगो भैया है और एगो भाभी है जो हमसे बहुत प्यार करता है। आपको भाभी भैया हमको कुछ नहीं नहीं कहेंगे? अरे डार्लिंग क्यों टेंशन ले रहे हो, कुछ नहीं कहेगा, जितना मुझको प्यार करता है उतना ही तुमको भी प्यार करेगा। भौजी भौजी छियै ए कत्ता छै ये भौजी मंगरवा बौआ की बात? हेलो भौजी। हाँ भोज भात आप करबै कि नहीं करबै ये? यो बौआ अभी हमरा घर में मूड़न पूजा थोड़ा ही छै जे भोज भात करबै। दियर के शादी बियाह करबै त सबके भोज भात पूरा गांव में खियाए। हाँ अहाँ के दियर नहीं आलन की? नहीं अभी नहीं आते हमर दियर। हमरा दियर के त नौकरी लगले अभी भोल तुनते कहले बौआ यो सबटा कर्जा महाजन सधा ले तब येते न हमर दियर, तब दियर के शादी बियाह करबै। घर नहीं आलिए? नहीं बाजार में छली त अहाँ के पवन के देखली एगो लड़की के हाथ में हाथ जोड़ के आ चलल आबै। यो मंगरवा बौआ अहाँ के गांव में कोई नहीं मजाक करेला मिले त हमरे से मजाक करे अबै छियै। हम अहाँ से किया मजाक करब? हमरा एते तक पता चलल हन कि ओ लड़की से लव मैरिज केलक हन अहाँ के दियोर। केहन बात अहाँ करे छी बौआ? पवन के बियाह त हम सब दोसर ठामा लगेलियै हन। बुझा एगो आदमी के कै बार बियाह करबै? बियाह क के एगो छौड़ी के त लेबे करे है त फिर से बियाह करबै दोसर की? अहाँ किया मजाक करे छी हमरा से? आ हमर दियोर अभी तक एको कर्जो महाजन ने सधेलकै। कर्जा महाजन सते तब न बियाह शादी करबै। हे भौजी हमरा बात पे नहीं विश्वास होया ना त जखने अहाँ के दियोर लऽ के आयत ना छौड़ी के तब देख लेब भरि मन, तब कहब कि मंगरुआ की कहलक। चलै छी भोज भात रहि गेल भौजी। अच्छा ठीक है जा। गेदाय गेदाय अगर कहीं सच्चे में पवन बुआ शादी कऽ के चलि अतै तब की होतै? और झुनालाल परिवार ठीक छौ ने? हाँ भाईजी ठीक छै। तबियत केहन छै? बढ़िया छै भाईजी, अहाँ पाई देले तें कनी तबियत ठीक हो गेलै। एहन बात तू नहीं बाजो। अरे सब जे छै से ऊपर वाला के मेहरबानी छै, दुखिए के खाली दुख थोड़े देते भगवान। ओनाहितो भी एक इंसान के कर्तव्य छै कि दोसर इंसान अगर जे दुख में रहे तो ओकरा साथ देबाक चाही। परिवार अगर स्वस्थ रहे तो दूगो रोटी बना के उहे दै छै, आ उ बीमार पड़ि गेल तऽ घर में बुझक जे अन्हार अन्हरिया बाग बनि जाइ छै। बहुते दिक्कत होइ छलै भाईजी, तबियत खराब रहै बढ़िया भऽ गेलै। हमहूँ गेल छलहुँ हरिहरपुर आ ओतऽ जे छै से की कहियौ बहुत खुशी के बात छै, हम अपन भाई के रिश्ता सेट कऽ देलियै हन। सेट कऽ देलियै भाई? बहुत बढ़िया परिवार, धसगर परिवार छै। उ कहलकै यौ अहाँ मुँह खोलू जे कते पाइ लेबै। हम कहलियै यौ दहेज के खिलाफ छी, आदर से विवाह करऽ के या तऽ कहू। आदर से बियाह अपन भाई के करऽ जा रहल छियै और भोज भात रहते, बरियाती तू जेबहक आ कनी रहिहक 2-4 दिन सम्हारि दिहक। ए कन्ना ने रहबे भाईजी से, जै दिन कहबे तै दिन हम रहि सकै छियै। अखन अपना भाय के नहीं बजेलियै हन, अखन कनी कर्जा महाजन सब ये ओकरा कहलियै कि जे कनी जे छै से एकरा झाड़ि दे कर्जा के, घर दुहारि कनी बना ले। आ इम्हर तब तक बात विचार कऽ के रखै छियै, 2-4-6 महीना में उम्हर इहो भऽ जेतै, ओकरो बजा लेबै जे छै से की। हाँ हाँ भाईजी चलै छियै हम जे छै से अपन घर। ए भाईजी गोर लगै छी। बुझहक एकरे चर्चा के लिए आई। ए पवन तू इम्हर आ, इम्हर आ, इम्हर आ बैस। अरे हम तऽ एकरे चर्चा करै छलियै एकाएक पवन तू। हम कहलियै कि अखन 2-4-6 महीना ओतऽ रहबो, नहीं नहीं काज लगलो हन, कनी कमेबो खटेबो, कर्जा महाजन छै, घर दुहारि छै, ई सब बनला के बाद जाकऽ हेतै गो। आ तब जाकऽ तू पहिलो ही एलहक। रे बौआ उ के छौ? ई हां हम लव मैरिज केली। हम लव मैरिज केली? जा लव मैरिज? पवन? हाँ भाईजी। ई की बात कर रहल हन? लव मैरिज? हाँ नहीं बुझलियै, एकरा से हम विवाह केलियै। जे कंपनी में हम काज करी छलियै ओही कंपनी में इहो काज करी छलियै। दुनू गोरा के बात मिललै, दुनू गोरा विवाह कर लेली। अरे अचानक एते जल्दी शादी ब्याह के फैसला तू केना कऽ लेलही? एको बेर हमरा सब पूछबो अछबो नहीं केला। हैं अखन एते खर्चा महाजन पड़ल छै, घर दुआरि नहि बनलै हन और अचानक ने जाइत ने बरातर ने गाँव ने समाज ने भय ने भौजाई, बिना पूछले केकरो से और तुरंत शादी ब्याह कऽ लेलियै। पवन ई बात हमरा ठीक नहीं लागि रहल यऽ। अरे भाईजी की अहाँ सोच रहल छी? ई गांव देहात में सोचल जाइ छी, शहर में ई नहीं सोचल जाइ छी। जात पात बिरादरी कुछ नहीं सोचल। चुप रह। आइ तू गाँवे से शहर में गेल छली हन। शहर में लोग कतऽ से अबै छै? इएह गाँव से लोग शहर में जाइ छै। शहर में बसला के बाद कहै छै जे हम शहर के भऽ गेलहुँ आ गाँव के रीति रिवाज सब बिसरि जाइ छै। अरे भाई जी आप टेंशन मत लीजिए, हम दोनों गोरा कमा कर पटने में फ्लैट लेके रहेंगे। कमा के तू पटना में फ्लैट लऽ के रहबो या विदेश में रहबो ई तो आगे के बात छै, लेकिन हम ओ भाय से सवाल पूछऽ चाहै छियै कि जेकरा जेकरा लेल हम राति दिन एते सपना देखलहुँ ओ तुरंत में आबि कऽ सपना सारा चकनाचूर कऽ देलक। हमरा दुनू प्राणी के सब दिन के लेल अलग कऽ देलक। एको बेर फोनो कऽ कऽ नहि पुछलक कि भैया भाभी हम शादी करब, शादी करऽ जा रहल छियै, और अपने फैसला लऽ कऽ शादी कऽ लेलकै। अरे भाईजी अहाँ बात किया नहीं समझ रहल छियै? चुप रह, हमरा नहीं तू समझा। आइ गाँव समाज में हम रहै छियै, आइ गाँव समाज के लोग के हम की जवाब देबै कि हमर भाई 4 दिन के लेल गेलै आ नौकरी लगलै, नौकरी लगते बियाह कऽ लेलकै आ बाद में जाकऽ फ्लैट लऽ कऽ दुनू प्राणी अलग रहै छै और अलग बना कऽ खाइ छै। उ भे उ भौजाइ जे बचपन से लऽ कऽ अखन तक पसलकै पललकै उएह भाय भौजाइ के ठकि देलकै। तोहर भौजाइ, तोहर भौजाइ हर हमेशा कहै छलै कि अपन जिंदगी के बारे में सोचू कि अपन सबके जिंदगी केना बीतत, लेकिन हम एकरा कहै छलियै गे पगली, गे गे लक्ष्मण सन के सोहदर भाई अइ हमरा, ई कहियो हमर साथ नहि छोड़ि सकैया। लेकिन तू तू पीठ पर में छुरी मारले हन, तू भाई नहीं छै, भाई के नाम पर कलंक छै। अरे एते जल्दी तोरा मन में गंदगी केना आबि गेलो? जब तक नौकरी नहीं छलौ हन तब तक भैया भैया एतो हमरा पैसा के जरूरत ये, एतो हमरा ई के जरूरत ये, हर कदम पर में तोहर हम साथ देलियो, लेकिन नौकरी लगते आई 2 गो रुपया देखलियो तू अपने फैसला लिया लगले। कोनो बात नहीं, बहुत बढ़िया खेला भाई, बहुत बढ़िया खेला, मुबारक हो तोहर साथी जो और दोनों प्राणी कमा को और फ्लैट लोग पटना में रही है और बिसर जाइ कि तोहर कोनो भाई और भौजाई गाँव में छलो हन। रे बउआ रे, ई की कहलही? तो भाईजी के सपना कते लंबा छलो, इहे दुआरे पढ़ल के लिखल रे, हैं इहे सब दुआरे। अरे नाक कान कटा देली रे तू। अरे बस करू ना, करा तक हमरा लेक्चर द रहल छी। कथी रे ज्यादा बुझ रहल छी? कहलहुँ कहलहुँ कि एकरा सबके किछु नहि कहियो, एकरा सबके पास एके गो कहियो कि हमेशा हमेशा के खातिर हम मरि गेलियै एकरा सबके लेल। और अपन जते कपड़ा लत्ता जते सामान जे भी चीज छै सब लऽ कऽ घर से हमेशा हमेशा के लेल चलि जाय। हमरा अहाँके की है, हम अहाँ तक केनाहितो के दिन काटि लेब। इंसान जे सपना देखै छै ने ओ सपना कहियो पूरा नहि होइ छै। आ जे कर्जा महाजन उठा के जे बुआ के पढ़ेलियै लिखेलियै, एते पैसा कौड़ी देलियै, नौकरी चाकरी लगलै, ओ कर्जा महाजन वाला के की कहबै? कतऽ से देबै पैसा कौड़ी ओकरा? सोचलियै एको ओ बेर? एकरा से सवाल पूछियो ने कि कर्जा केकरा खातिर लेलियै? कर्जा तोरा पढ़ाई लिखाई में लेलियो तोरा कारण, और आइ तक कर्जा वाला के कहैत रहलियै कि हमर भाई कमा खना के जब भेजतै तब जाके पाई देब। अरे त कर्जा हम लेली कि तू? अगर तू कर्जा लेलो त तू चुकैबो। देखलियै देखलियै कर्जा हम अहाँ लेलियै, हम अहाँ अपना लेल कर्जा लेलियै। सुनलियै? अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, कोई बात नहीं छै। अरे कर्जा हम सब ने लेलियै। अरे एक एक खून के कतरा बेच कऽ, खून के कतरा बेच कऽ, घर घरारी बेच कऽ कर्जा वाला के तऽ पाई दए देबै, लेकिन लेकिन तू गद्दार निकलि गेलै, तू गद्दार निकलि गेलै। और तोरे एहन एहन के भाई के देख कऽ आब तऽ लोग के भाई पर सब विश्वासो उठि जेतै। दूर भऽ जाउ हमरा नजर सँ। पवन बउआ, भैया उन्हें तामस पीस के बोले, भैया के बात के बुरा नहीं मानू, चलू घरे सब कोई आराम से रह। फिर एते कर्जा महाजन जे उठेले छियै उ केना सकते? कतऽ से पैसा कौड़ी हम अरे छोड़ू ना, चलिए अपना हिस्सा के जितना जमीन है ना वो बेच के निकल चलना है। कलिया एकदम केहन सही बात अहाँ बजै छियै? जे भी बाजि रहल एकदम सही बात बाजि रहल। जे भी हमरा हिस्सा के है भैया सुन रहल छ तू, जे भी हमरा हिस्सा के जमीन छै ना सब हमरा बेच के हमरा पाई रुपया दह, हम सब आब एतऽ नहीं रहबो। चलू चलू। सही में कहल गेलै हन, सही में कहल गेलै हन कि आइ काल्हि केकरो पर में विश्वास नहीं करबाक चाही, केकरो पर में विश्वास नहीं करबाक चाही। अब तो इंसानियत साफे खत्म भेल जा रहल छै। लोग कहै छलै अनका अनका, लोग कहै छलै अनका आन के साथ में धोखेबाजी करै छै, लेकिन आइ काल्हि तऽ अपन ही अपन के साथ में छलबाजी करऽ लगले हन, अपन ही अपन के साथ में धोखेबाजी करऽ लगले हन। अब अहीं सोचियो कि एक भाई भऽ कऽ भाई के साथ गद्दारी कऽ रहल छै। अगर एहि तरह से हुअ लागै तो कौन भाई पर में विश्वास करते? तब तो हर छोट भाई मूर्खे रह जेतै और बड़का भाई ओकरा कहियो पढ़ेबे लिखेबे नहीं करते। हर छोट भाई बौआइते रह जेतै आ भौजाई कखनो ओकरा गला से नहीं लगेतै, गला से नहीं लगेतै। बहुत बड़ा धोखेबाजी वाला काज केलक। आइ कते भरोसा रखने छलहुँ एकरा ऊपर में कि कमा खटा कऽ देत, कर्जा महाजन सधायत, घर दुआरि बनायब और एकरा धूमधाम से शादी ब्याह करब। लेकिन सब सपना पर में पानी फेर देलक, सब सपना पर में। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो भी गाँव समाज में एहि तरह के भाई भैयारी रहै छै जे एहि तरह के गद्दारी करै छै। लेकिन एहन नहि हेबाक चाही। अगर बड़ा भाई अहाँके ऊपर में विश्वास कऽ कऽ अहाँके प्रति सपना देखैया कि अहाँ पढ़ियो लिखियो, किछु बनि कऽ देखैयो और घर के सब सदस्य के मदद करियो, तो ओकरा साथ छलबाजी कहियो नहि करब, दगाबाजी कहियो नहि करब। कियाकि जे परिवार के साथ दगाबाजी करै छै, छलबाजी करै छै, ओकरा ईश्वर भी साथ नहि दै छथिन। ताहि दुआरे जे गलती हमर भाई केलकै, ई गलती अपने सब कखनो नहि करब। अगर ई वीडियो अपने सबके पसंद आयल हुए तो वीडियो के लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page AM film production के फॉलो करब। फिर मिलब नया कहानी लऽ कऽ कोनो। जय मिथिला, जय मैथिली।